सब गोटाके प्रणाम। हम मनोहर झा अहाँ सबके मिथिलांचल क्लासेज पर स्वागत करै छी। और जेनाकि अहाँ देखने हैब अहाँ सब थंबनेलमे, आजुक चर्चाके विषय छै कि अहाँ सब अपना बच्चाके पढ़ाइ लिखाइमे अव्वल केना बनायब। देखियौ, दू प्रकारके गार्जियन होइ छै। एगो गार्जियन छथिन जे पढ़ल लिखल या तऽ नहि छथिन या कम पढ़ल लिखल छथिन, ओ ई नहि समझि पाबै छथिन कि ओकर हुनकर बच्चा की पढ़लकै आओर केना पढ़लकै। दोसर गार्जियन होइ छथिन जे कि नीक पढ़ल लिखल छथिन आओर इहो जानै छथिन कि हुनका अपना बच्चाके केना गाइड करबाक चाही। तऽ मेनली फोकस जे हमर यऽ वएह आदमी वएह गार्जियनपर यऽ जेकि कनि कम पढ़ल लिखल छथिन अथवा ई नहि जानि पाबै छथिन कि हुनका अपना बच्चाके केना गाइड करैके चाही। देखियौ, सबसँ पहिला पॉइंट अगर हम किछु कहब एहिमे तऽ सबसँ पहिला पॉइंट जे एहिमे यऽ ओ यऽ कि role of teacher and parents, अर्थात शिक्षक आओर अभिभावकके शिक्षक आओर अभिभावकके बच्चाके जिन्दगीमे की भूमिका छै, ई बात जाननाइ शिक्षकोके लिए बहुत जरूरी छै आओर अभिभावकोके लिए जरूरी छै। लेकिन फिलहाल हम अभिभावकसँ बात कऽ रहल छी तऽ अभिभावकके पॉइंट ऑफ व्यू सँ हम मेनली बात बाजब। देखियौ, सबसँ बड़ा बात अगर हम कही तऽ रोल ऑफ टीचर आओर पेरेंट्स, अगर बच्चा एगो गाड़ी छियै, if child is a vehicle then teachers are driver and parents are fuel. मतलब एकर मतलब भेलै अगर बच्चा एगो गाड़ी छियै तऽ गार्जियन ओकर ईंधन छियै, फ्यूल छियै, अर्थात तेल छियै या अहाँ पेट्रोल कहि दियौ ओ चीज छियै। टीचर ड्राइवर छियै, टीचर ड्राइवर छियै। अहाँ सोचैत हेबै की बाजि रहल छै लड़का। देखियौ, हम किछु ज्यादा नहि बाजि रहल छियै, जे जेन्यून छै से बाजै छी। जेनाकि अहाँ एगो गार्जियन होइके नाते अपना बच्चाके भविष्यके लिए खुदके जलबै तकके लिए तैयार रहै छियै, अर्थात पूरा मेहनत करै छियै अपना बच्चाके भविष्यके नीक बनबैके लिए। आओर टीचरके हम ड्राइवर किया कहलियै, हम एहन बात नहि छै टीचर समुदायके नीचाँ देखबै लए चाहै छियै। टीचरके ड्राइवर हम एहि दुआरे कहलियै किएकि अहाँ एक प्रकारसँ ई देख सकै छियै कि ड्राइवर दू प्रकारके होइ छथिन। एगो ड्राइवर होइ छथिन जे गाड़ी चलबै छथिन, ओहि गाड़ीके बहुत नीकसँ ख्याल राखै छथिन, साफ सुथरा आओर ईमानदारीसँ करै छथिन। दोसर ड्राइवर जे होइ छथिन ओ गाड़ीके एना चलबै छथिन जेना ई सोचि कऽ ई गाड़ी तऽ मालिक के छियै, ई गाड़ी तऽ मालिकके छियै। अर्थात अहिना बहुत टीचर ई सोचि कऽ बच्चाके पढ़बै छै ई बच्चा तऽ ककरो आओर बच्चा छियै, हमरा तऽ सिर्फ पैसा कमाइके यऽ। ओ टीचरसँ बचू। आओर दोसर, लेकिन एहन टीचर छै मार्केटमे, हम ई नहि कहै छी जे नहि छै। दोसर टीचर एहन होइ छै जे बुझै छै ई बच्चा अर्थात ई गाड़ी हमर इमेजके देखेतै, जते साफ सुथरा चमकैत रहतै, जते दिमागसँ तेज रहतै ओते नीक। तैँ कहलहुँ गार्जियन फ्यूल छथिन आओर टीचर ड्राइवर छथिन। ड्राइवर दू प्रकारके होइ छै। अच्छा, तऽ ई बात तऽ छै मेनली ई फ्यूल तऽ छी अहाँ, अहाँ जरैत छी, लेकिन नीकसँ जरै छी कि नहि जरै छी, अहाँ अपना बच्चाके लिए जलै छी कि नहि जलै छी, एहि चीजपर आइ अहाँ कनि फोकस कऽ लेब। हम बतबै छी की छियै अपना बच्चाके लिए जलनाइ आओर की छियै बिना ओहिना जलनाइ। दोसर पॉइंट, अभी लॉकडाउन छै, सॉरी लॉकडाउन नहि छै लेकिन लॉकडाउन वाला माहौल छै, स्कूल ढंग से नहि खुलले हैं, कोचिंग ढंग से नहि खुलले हैं, तऽ बच्चाके पास ई ऑनलाइन वाला कोचिंग या स्कूल मिल जाइ छै, लेकिन ताहिके बावजूदो अहाँके बच्चा बहुत फ्री रहैया, तऽ ओहि बच्चाके अहाँ केना इंगेज करबै, एहि पॉइंट पर अपना सब बात करब। तऽ आओर बात करब कि पेरेंट्स केहन होइके चाही, पेरेंट्सके की की ख्याल राखैके चाही अपना बच्चाके भविष्यके लिए। सबसँ पहिला पॉइंट अहाँके हम ई कहि देलहुँ जे पेरेंट छथिन ईंधन, अगर ईंधन नीकसँ जलि रहल छै तऽ बच्चामे विकासो नीकसँ होइके चाही। लेकिन मैक्सिमम बच्चाके सङ्गे हम ई देखै छियै कि ईंधन जलि तऽ रहल छै लेकिन ओ सिर्फ एतबी जानै छथिन कि हम पैसा कमा कऽ अनबो, तोरा स्कूलमे देबो, तोरा मास्टरके देबो, पढ़बिही तऽ तू ही ने। मैक्सिमम गार्जियनके डायलॉग छियै अपना बच्चाके। ओहिके सङ्गे एगो डायलॉग सेहो चेपै छथिन कि अरे हम तऽ पढ़ले लिखल नहि छी, हम की बतेबै एकरा, या हम कम पढ़ल लिखल छी। देखियौ, ई सब चीज भऽ गेलै अपन जिम्मेदारीसँ पल्ला झाड़नाइ। हम जे अहाँके बतबै लए जाइ छी ओहि पॉइंट पर अहाँ गौरसँ अगर गौर फरमेबै तऽ हम ई बात लिख कऽ दऽ सकै छी कि अहाँके बच्चामे 100% बदलाव आयत। आइ अगर अहाँके बच्चा एक छथि, काल्हि ओ दू भऽ जेता। तऽ देखियौ, मेनली पॉइंट हम जे अहाँके कहै छी से करियौ। पहिला एगो अहाँके समस्याके निदान निकालि दै छी। कोन समस्या यऽ अहाँके? समस्या ई यऽ कि अहाँके बच्चा बहुत फ्री रहैया एखन इसकुल नहि चलैके चलते। तऽ अहाँ एना करियौ ने जे अपना बच्चाके बिजी राखैके अहाँ दिमाग लगैयौ ने। जरूरी नहि छै ज्यादा पढ़ल लिखल होनाइ बच्चाके बिजी राखनाइ। अरे जिन्दगी सबसँ बड़ा इसकुल छियै आओर उम्र सबसँ बड़ा क्लास छियै, ओहिमे तऽ अहाँ अपना बच्चासँ आगाँ छियै ने, जरूर छियै। तऽ अहाँ कहबै जे हम केना बिजी करी, हमरा तऽ नहि किछु बुझै लए आबै छै। अरे हम बतबै छी ने। देखियौ, अहाँ की करियौ, डेली बेसिसपर एगो नीक गार्जियनके लक्षण ई छै कि कमसँ कम 1 घण्टा अपना बच्चाके समय देबाक चाही। चाहे अहाँ होम ट्यूशन लगाबू या नहि लगाबू, लेकिन 1 घण्टा अहाँ अपना बच्चाके अपन समय दियौ। अगर लगेने छियै होम ट्यूशन तैयो, नहि लगेने छियै तैयो, पढ़ाइके लए कऽ खास कए कऽ ओहि 1 घण्टामे अहाँ की करियौ से हम बतबै छी। अहाँ नहि पढ़ल लिखल छी ने, अहाँके अक्षर नहि चलैए ने, कोनो टेंशनके बात नहि छै। देखियौ, लेकिन की करै छी हम बतबै छी। अहाँ अपना बच्चासँ कहियौ कि देख बाबू, 3 पेज अहाँके राइटिंग लिखैके यऽ, कोनमे? हिन्दी भाषामे आओर इंग्लिश भाषामे। अरे 3 पेज तऽ अहाँ गिन सकै छियै, अक्षर नहि समझि सकै छियै। नया पेजमे हमर बच्चा 3 पेज राइटिंग लिखलकै कि नहि लिखलकै? कहबै अहाँ एहिसँ फायदा? एहिसँ फायदा ई छै कि अहाँके बच्चा हिन्दी सङ्गे आओर इंग्लिश सङ्गे लिखैत काल ओकरा पढ़बो करत आओर किताबसँ ओते देर तऽ दोस्ती करत। 3 पेज हिन्दी, 3 पेज इंग्लिश राइटिंग करवा लिअ। ताहिके बाद डेली बेसिसपर अहाँ अपना बच्चासँ उल्टी गिनती तऽ सुनि सकै छियै, उल्टी गिनती, उल्टा गिनती से सुनू। ताहिके बाद खाँत, अपना सबके भाषामे टेबलके खाँत कहल जाइ छै, 2 से 20 तक खाँत सुनू। एते काज। आओर अगर अहाँ कनि पढ़ल लिखल छी तऽ 4टा जोड़, 4टा गुना, 4टा भाग दऽ दियौ। देखियौ, अहाँके विद्यार्थी, अहाँके बच्चाके समय नहि बचत, ओ एकदम बम बम करैत पढ़ाइमे लागल रहत। ओहिपर अहाँके खाली एतबी यए कि गौर फरमाबऽ पड़त कि अहाँके बच्चा ओहि चीजके फॉलो करैया कि नहि करैया। आब मेनली बात एलै कि हम बात करै छलहुँ गार्जियनके केहन हेबाक चाही। देखियौ, अगर अहाँ ई चाहै छियै कि हमर बच्चा संस्कारी डिसिप्लिन्ड हुए, तऽ सबसँ पहिले अहाँके संस्कारी आओर डिसिप्लिन्ड हुअ पड़त। अगर अहाँके कोनो रूटीने नहि यऽ, कए बजे सुतबै आ कए बजे उठबै, तऽ अहाँ ई केना उम्मीद कए सकै छियै कि अहाँके बच्चाके रूटीन हैत, कए बजे सुततै आओर कए बजे उठतै? ताहि दुआरे हम अहाँसँ रिक्वेस्ट करब कि अहाँ एगो स्मार्ट रूटीन, अहाँ अपना काज धन्धाके अथीके हिसाबसँ एगो नीक रूटीन बनबू आ ओहि रूटीनके फॉलो करू। ई नहि जे रैंडम जिन्दगी जी रहल छी। रैंडम अहाँ जिन्दगी जीबै तऽ अहाँके बच्चा अहीँसँ ओ चीज सीखत, जखन जे मोन भेलै से करनाइ। पहिला बात, एगो अहाँके रूटीन होइके चाही जे कखन अहाँ सुतबै, कखन अहाँ उठबै। इएह रूटीनमे से अहाँके 2 चीजके ध्यान राखैके यऽ। की ध्यान राखैके यऽ? कि आधा घंटा अहाँ डेली बेसिस पर बच्चा सङ्गे खेलबै, अर्थात मजाकके बात करबै, दोस्तके जकाँ बात करबै। किएकि अगर अहाँ ओ आधा घंटा अपना बच्चाके सङ्गे ओना देबै तऽ अहाँके बच्चा अहाँके सामने खुलत आओर अहाँके ओकर निगेटिव पॉजिटिव पॉइंट पता चलत। आओर ओहिके बाद अहाँके 1 घंटा फेर बच्चाके एजुकेशन पॉइंट ऑफ व्यू से दैके यऽ, यानी शिक्षाके पर्पजसँ, जाहिमे हम अहाँके बतेलहुँ राइटिंग दए देबै हिन्दी इंग्लिश गणितके, आओर पढ़ाइके बारेमे पूछि लेबै, बौआ आइ अहाँके टीचर की पढ़ेलथि, होम ट्यूशनवला, इसकुलमे की पढ़ाइ भेल। तऽ ई 1.5 घंटा अहाँ अपना जिन्दगीके तऽ जरूर निकालियौ। अगर जे भी आदमी ई कहै छी जे हमरा कमाइसँ फुर्सत नहि होइए, तऽ भाय कमाइ ककरा लेल छी? बच्चे लेल ने कमाइ छी। अगर अहाँ बच्चा पर समय नहि देब तऽ फेर अहाँके बच्चाके बर्बाद हेनाइ बहुत ज्यादा चांस बढ़ि जाइए। ताहि दुआरे अहाँसँ हम एगो बात कहै छी, रिक्वेस्ट करै छी जे अपना जिन्दगीके 24 घंटामे सँ 1.5 घंटा जरूर अपना बच्चा सङ्गे प्यारसँ पेश होइयौ, प्यारसँ पेश होइयौ। हँ, ई चीज करैत काल एक चीजके ख्याल राखब, कभी भी अहाँ अपना बच्चाके बुराइ नहि करब आओर ओकरा पिटबै नहि। ई काम नहि नीक छै। हँ, जखन अति सिचुएशन आबि जाय जतऽ डरके जरूरी छै, ओतऽ अहाँ यूज करै छी, कनि मनि करू, लेकिन रेगुलर बेसिस पर एकरा हथियार अहाँ नहि बनायब। आओर एगो बात अहाँ बहुत ख्याल राखब कि अहाँ घरमे ने कोनो भी एहन एक्टिविटी नहि करबै जाहिसँ कि अहाँके बच्चा डिस्टर्ब होइ। सपोज that अहाँके बच्चा पढ़ि रहल छै, अहाँ कोनो मित्रके बजा कऽ जोरसँ बात कए रहल छी, कोनो मीनिंग नहि बनि रहल छै। किया बजलियै अहाँ? अहाँ अपना बच्चा आओर फैमिलीके चाहै छियै या मित्रके चाहै छियै? मित्र सङ्गे बाहर बात करू। आओर दोसर बात ई याद राखब कि अहाँके बच्चा अहाँके बात जादा नहि सुनय। अहाँके बात ई नहि कहै छी जे अहाँके बाते नहि सुनय, हमर कहैके मतलब ई भेलै जे अगर अहाँके अपना कलीगसँ बात करै छी या अपना रिलेटिवसँ बात करै छियै, अगर ओ बच्चाके रिलेवेंट नहि छै पॉइंट ऑफ व्यू सँ, तऽ बच्चाके ओतऽसँ साइड कए दियौ तब बात करू। किएकि बच्चा हमेशा, बच्चाके ब्रेन जे होइ छै ओ गेनिंग मोडमे होइ छै। अहाँ बात करबै ओ आलतू फालतू बात ओकरा लिए हेतै, अहाँके लिए तऽ हम इम्पोर्टेंस छी बात, लेकिन ओहि बच्चाके लिए आलतू फालतू हेतै। ओ अहाँके बच्चा दिमागमे लेत आओर गलत तरीकासँ ओकर मिसयूज आओर गलत तरीकासँ सोचनाइ चालू करतै, जे ओकरा ब्रेनके इफेक्ट करतै, तऽ इफेक्ट करतै। ताहि दुआरे अहाँसँ हम रिक्वेस्ट करै छी, अहाँ अपना बच्चाके सामने कम बात करब। दोसर, गलतीसँ भी अपना बच्चाके सामने अपना पत्नीपर गुस्सा नहि करैके छै, या अहाँ अगर पतिपर गुस्सा करै छी तऽ नहि करैके छै, ई नीक बात नहि छै। घरमे वायलेंसवला माहौल नहि, हमेशा शान्ति आओर एगो रूटीनवला माहौल दियौ, ताकि बच्चा अहाँके ई चीज सीख पाबै। टीचरसँ ज्यादा जरूरी छै ई चीज, इसकुलसँ ज्यादा जरूरी छै ई चीज। आओर अगर अहाँके हम किछु बताबी तऽ एहि पॉइंटपर आओर जे रहलै एजुकेशन पॉइंट बताइए देलहुँ आओर बिजी राखैके बताइए देलहुँ, तऽ एहिमे एतबी बात छै। दोसर, अगर सबसँ ज्यादा अहाँ किछु आओर ख्याल राखि सकै छी तऽ अहाँ ई ख्याल राखब कि अहाँ अपना बच्चाके सङ्गतमे ई ख्याल राखब कि सङ्गत नीक बच्चासँ होइ, ओकरे क्लासके बच्चासँ होइ। अगर सीनियर बच्चासँ सङ्गत होइ तऽ ई गौर करबै कि सीनियर बच्चासँ ओ फ्रेंडली नहि होइ। फ्रेंडली नहि होइके मतलब ई भेलै कि ओहि बच्चा सङ्गे ओ निगेटिव ताक नहि करै, इधर उधरके बात नहि करै। अगर सीनियरसँ इधर उधरके बात करऽ लागतै तऽ सीनियर इधर उधरके बातके डिब्बा होइ छै, ओ उझलि कऽ ओकरा दिमागके कचरा कए देतै। ताहि दुआरे आओर ओ सीनियरसँ डरबो नहि करै, इहो बातके ख्याल राखब। सीनियरके रिस्पेक्ट करै, चाहे ओ सीनियर पढ़ल होइ या नहि पढ़ल होइ। अहाँ अपना बच्चाके शिक्षा जरूर दियौ कि अहाँ हुनकर रिस्पेक्ट करियौ, किएकि हम अहाँके एगो बात कहलहुँ, जिन्दगी सबसँ नमहर इसकुल छियै आओर एज सबसँ बड़ा क्लास छियै। ओहिमे जतेक भी सीनियर छै अहाँके बच्चासँ ओ जरूर आगाँ रहै छै, तैँ अहाँके बच्चाके हुनका रिस्पेक्ट करबाक चाही। आओर अगर अहाँ रूटीन नहि फॉलो करबै अपना लाइफमे तऽ हम लिखिकऽ दए रहल छी, अहाँके बच्चा कहियो रूटीन नहि फॉलो करत। ताहि दुआरे अहाँ अपन सुतैके समय एटलीस्ट आओर उठैके समय एटलीस्ट निर्धारित करू, आओर कामपर जाइके समय आओर कामपरसँ आबैके समय निर्धारित करू, आओर ओहिके सङ्गे बच्चापर 1.5 घण्टाके समय दियौ। आजुके विषयके हम एतहि समाप्त करब आओर सुनबाक लेल धन्यवाद, आओर रिक्वेस्ट करब कि जतेकसँ जतेक एहि चैनलके अहाँ शेयर कऽ सकै छी शेयर करू। अगर अहाँके कोनो विशेष प्रॉब्लम अछि अपना बच्चाके लए कऽ जानऽ चाहै छी तऽ अहाँ हमरा व्हाट्सअप या कमेंट कऽ कऽ बता सकै छी। तऽ धन्यवाद, जय मिथिला, जय मैथिल। आओर फेरसँ एके बात कहब, शेयर करू जतेकसँ जतेक कऽ सकै छी, लाइक करू। धन्यवाद।